नमस्ते, हम वीरेंद्र रमन। आइ हमरा सबके बीचमे छथि सुरेश मंडल, जसपा के नेता, पूर्व राज्य मंत्री। हिनका संगे हमसब 3-4 टा विषय वस्तुके जोड़िके संवाद करब। अखन जे जसपा के भीतर के आंतरिक कलह कही, विवाद कही, ई विवाद के कारणसँ जे पदमुक्त के अवस्था, मंत्री सबके हटायल गेलै अवस्था, तकर बाद कांग्रेस के प्रवेश के अवस्था और एहि सब विषय में जसपा अपने आंतरिक विवाद में क्या उलझल छै, इएह सब विषय वस्तु रहत। सुरेश जी, स्वागत। धन्यवाद। सबसे पहिने तऽ शुरुआत कतऽसँ करी? तऽ जतेक मंत्री सबके हटलकै ने, तऽ अन्य मंत्री सबके एकटा क्रिया प्रतिक्रिया अलै, लेकिन अहाँके एकेटा क्रिया आयल, धन्यवाद। एकटा शब्द बहुते चीजके बयान केने है। सबसे पहिले हम धन्यवाद देलियै ओहि जनताके जे हमरा निर्वाचित कऽ के पठेने रहै और प्रदेश सरकारमे जे एगो जिम्मेवारियो देने रहै पार्टी, ओकरो धन्यवाद देलियै। तकर बाद मुख्यमंत्री जी के नेतृत्वमे रहियै और मुख्यमंत्री जी के साथमे 3 वर्ष जे काम केलियै ओहोके लेल धन्यवाद देलियै। और कनि अहू दुआरे धन्यवाद देलियै कि मुख्यमंत्री जी बहुत लॉ कल्चर पॉलिटिकल संस्कृति देखेने रहे। हमरा बुझाय कि हमरा जे पत्र थम्हेलकै ओहिमे लिखल रहे तपाईँलाई पदमुक्त गरिएको छ। एकेटा पार्टी छियै अखन तो हमरा और अखन तो उनका समर्थन देनही छियै। सरकार लाई पुनर्गठन गरिएको छ कहि दितै, जेना के पी ओली जी केलकै यऽ, ओकरा सबके हटेलकै, मानि लियौ प्रदीप गेवाली सबके, ताहि ढङ्गसँ जे ई कनि एकटा हाई लेवल पॉलिटिकल कल्चर जे अपनबैया तऽ सीधे कैबिनेट पुनर्गठन गरिएको छ कहि दितै तऽ वह सीधे प्रदेश प्रमुख लए पठा देते एकटा चिट्ठी जे हमसब मंत्रिपरिषद के पुनर्गठन के लिए, तैयो भऽ सकै छै। तऽ सीधे की होइतै अहाँके पुनर्गठन शब्द एते उपयुक्त होइतै, भऽ सकै उनका ओते एहि चीजके ध्यान नहि गेलै, या इहो भऽ सकै कि एकरा आओरके पदमुक्ते शब्द लिख कऽ एकरा आओरके साधी। अहाँ सबके कार्य सम्पादन नीक नहि रहै। आ एकटा इहो आरोप, अहू दुआरे उनका धन्यवाद देलियै कि अपने के कार्य सम्पादन के मूल्यांकन करते, अथवा कार्य सम्पादने के जब मूल्यांकन के असेसमेंट के जब बात होते तऽ अपने के हमरा बुझाय कि सबसँ कमजोर परफॉर्मेंस वाला मंत्री सब अखनी वही है, जकरा चलते जकरा चलते अपने के पूरा कैबिनेट बदनाम रहलै। मुख्यमंत्री वाला से बात करू ना। हाँ, मुख्यमंत्री के बोली के याद है अपने सबके, ओकर अपशब्द सब याद है। एक बेर बहुत हम ओहन शब्द मीडियामे नहि लऽ सकै छी, तेहन एकटा टेलीविजनमे हुनकर अपशब्द आयल रहै मुख्यमंत्री जी के। दोसर मुख्यमंत्री जी एक बेर आओर एसिड प्रकरण जे भेल रहै मुस्कान वाला, ओहि क्रममे कुछ महिला सब भेट गेलै तऽ कहलकै आब हम बोलू एहन कानून बनेबै कि महिला सब बोलू पुरुषके मुँहमे एसिड ढारतै। ई सब की है अहाँके ई अपरिपक्वता, ई कतौ ने कतौ असक्षमता, योग्यताके ई सब सिम्बोल है। दोसर है कथी, बहुत भूकैवला प्रवृत्ति उनकामे, मतलब पता नहि ओकरा के गाइड करै है, कथी बजबै तऽ बेसी चर्चामे हेतै, ई मानसिकता सब भरल मुख्यमंत्री जी। हुनकर काम सबके डिलीवरी देखबै तऽ हम असेसमेंट करबै तऽ उनका 100 में 10 देबै। तऽ हमरा अइयो अपने जे कहलियै ने कि कार्य सम्पादन संतोषजनक न रहे को, और भाई स्पष्ट ढंग से लगा ना आरोप लगा भी के है। हाँ, ग्रुपिंग के बात है, केंद्र में बात नहीं मिले ताहि दुआरे हटेलिए, पार्टी फेर एके है। अहाँ हमरा प्रष्टीकरणो नहि मंगली, अहाँके कैला नहि हटाउ कहि कऽ अहाँ काम नहि केली तऽ हमरा सेहो नहि अवसर देली, हमहूँ अबिती नहि। तऽ ई परिस्थिति सब रहै, ताहि दुआरे ई सब कतहु ने कतहु हास्यास्पद नहि। राजनीतिक कल्चर नहि छै हुनकामे, ई बुझल है ने, अपने सेहो कहि रहल छियै मुख्यमंत्री में राजनीतिक कल्चर उनकर एगो लाचारियो भऽ सकैए, रबर स्टैम्पो जी का है नहि, केकर रबर स्टैम्प देखा रहल है कि ओ अपना से जेना नहि चलि रहल है, चाहे ओकरा अपन क्षमताके अभाव होतै, एगो ई चीज देखा रहल है। दोसर हमरे और के हमरे और के प्रकरण में हुनकर जे एगो हाई लेवल पॉलिटिकल कल्चर जे देखाबऽ के छलै उ नहि देखाबऽ सकलकै, है ना। अपने पार्टी के नेता के, अपने पार्टी के मंत्री के तपाईलाई पदमुक्त गरिएको छ, तपाईको कार्य सम्पादन सन्तोषजनक नरहेकोले एहिके सट्टामे अगर वास्तवमे है तऽ असेसमेंट होबक चाही। कोन हमरा बुझाय कि जेकरा जेकरा निकालने है जते बाँकी हेतै सबसँ बढ़िआँ कार्य क्षमता देखेने है, प्रस्तुत केने है, अथवा जे सब रहि गेल है। अब हम केकरो नाम कीटान कऽ के फलना के कार्य क्षमता ओकर कार्य सम्पादन सबसँ झूर है, सबसँ खत्म है कहला हम उपयुक्त नहि मानै छियै, लेकिन हमर एके बेर मोटा मोटीमे बुझल जाय, चाहे अहाँ अपने सब मूल्यांकन करैत हेबै कि जकर सबसँ कमजोर कार्य क्षमता कार्य सम्पादन ओ सब अखनी ओहि है। तऽ हमरो आरके ई एहि किसिमके रहै आयल कि अपने सब पार्टीमे एना एना है, अपने सब चेंज होबै तऽ मंत्रीमे होबै, नहि होबै तऽ एहि किसिमसँ होतै। हम कहलियै जे करऽके अहाँ सब करू, हमसब तऽ एगो लाइन लेंथके पॉलिटिक्स करैवला आदमी छियै, ई सबसँ हमरा आरके राज्यमंत्रीमे रहबै तैयो नहि रहबै तैयो राजनीतिमे रहबै। अपने कहलियै ने रबर स्टाम्प छथिन, तऽ ककर रबर स्टाम्प छथिन मुख्यमंत्री? अब क्षमताके बात केलियै हम, खास कऽ अहाँके कार्य सम्पा अपने उठेलियै ने कार्य सम्पादन अहाँ पगलू कार्य सम्पादन सन्तोषजनक न रहेको, मानि लिअ हम ककरो ऊपर कलम चलेबै आ हमरा पर जे बाहरमे मीडियामे इहो देखलियै भ्रष्ट भ्रष्ट भ्रष्टोके आरोप लगलकै, तऽ उनका बारेमे तऽ स्पष्ट है कि अख्तियारसँ डामल आदमी है उ, पहिले नगरपालिका कर्मचारी रहे, अख्तियारमे निलम्बित भऽ कऽ ओकर जागीर गेल है, तकर बाद अहाँके ठाढ़ा भऽ के लेक्चरर बनलै, तकर बाद कोनो विधिसँ राजनीतिमे चलि आयल लोग है। हमरा जी का बाल पॉलिटिशियन तऽ नहि हो, ताहि दुआरे कथी कि चरित्र हत्या नहि करितै तऽ ठीक रहितै। मीडियामे जखन चलि जाइ तऽ हम कतेक स्पष्टीकरण दैत रहबै कि हम निर्दोष छी, हम भ्रष्ट नहि छी, हमरा आरके खार करो, 24 कैरेट सुन जी का अखन तो हमसब निकलैवला छी, एकोटा दाग नहि है, एहि ढङ्गसँ है कोइ मंत्री तऽ हमरा रहू। ताहि दुआरे कथी है कि अनावश्यक आरोप लगा कऽ भऽ सकै रबर स्टाम्प एहि दुआरे कहलै कि दोसरके कहला पर ई शब्दके होतै कोइन के नहि। लेकिन लोक की कहि रहल छै, अहाँ तऽ ओतऽ जे एकटा सिस्टम छै ने, ओ सिस्टमके शुरूके सिस्टमसँ बनऽसँ लऽ कऽ या एस्टेब्लिश्ड होबऽ तकके सिस्टममे रहलियै। लोक कहि रहल छै जे मुख्यमंत्री अपनेसँ नहि संचालन होइ छै, दोसर गोटे हुनका संचालन करै छै, ओ तऽ रिमोटके बैटरी जकाँ चलै छथिन, जखन दबलक तऽ सीधे भागलक कि नहि तऽ रुकि जाइ छथिन, लोक इहो कहि रहल छै। आओर ओहिके अगल बगलमे किछु एहन जगह छै जाहिठामसँ ओ संचालित छथिन, ठीके बात छै? नहि नहि होइ, हरेक मुख्यमंत्री होइ प्रधानमंत्री होइ ओकरा आरके एकटा एडवाइजरी बोर्ड एडवाइजरी कमिटी सब रखे है लोग, लेकिन ओकर बावजूदो मानि लियौ ने हम एगो टीम बिना टीमसँ नहि चलै छै, मुख्यमंत्रीके मात्रे नहि, इवेन अहाँ मीडियामे छी अहूँके एगो टीम है, ताहि दुआरे टीम बिना एखनका एहि जमानामे टीम वर्क एकदम जरूरी है और सक्सेस भी देखायल गेल है, तो टीम चाही। लेकिन टीमके बावजूदो अपन जे कंसाइन होइ है व्यक्तिके, अपन जे सूझबूझ होइ है ओकरो जरूरी पड़ै है। ताहि दुआरे हम कथी कहबै कि कोइ अहाँ जिम्मेवार ठाउँ पर छी तऽ अहाँके बोली, अहाँके वचन, अहाँके कार्यशैली और खास कऽ कऽ कार्य सम्पादन जे है से अहाँके जिम्मेवारी पूर्वक हुअक चाही। हाँ, तऽ जे भी आरोप लगे ओहिके आरोपके बावजूदो डिलीवरी नहीं है। वास्तवमे कहबै तऽ हमहूँ छलियै राज्यमंत्री, लोग हमरो पर चार्ज, चाहे हमहूँ ओकर कनि अनसियार रहबै, आखिर ठोस काम जे खोजल जाय तऽ नहि देखा रहल है। नहीं एना छै अपने सब जखन चुनाव लड़लियै और ओकर नेतृत्व मुख्यमंत्री जी करे है, तऽ ओकर सबके जिम्मेवारी ई सरकार के सफलता असफलता हरेक चीजके मेन जिम्मेवारी हुनका पर जेतै। ई सरकार अगर सफल कोनो मंत्री के कारण भऽ जाय, कोनो राज्य मंत्री के कारण भऽ जाय, तऽ ओकरो श्रेय हुनकरे जेतै। लेकिन एना छै ने, जेना अपने सब आंदोलन केलियै ने, मधेश आंदोलन, तकर बाद अपने सब कहलियै संघीयता अतै, एहि हिसाबसँ संघीयता अतै, लेकिन अखन जे लोक सबके जाकऽ बुझबै अपने तऽ कहै छै दूर संघीयता बेकार छै, ई तऽ कमाइवला एकटा पद्धति भऽ गेल छै, इकाइ भऽ गेल छै, कमीशन तंत्र वएह फस्टाइल छै। जते डेमोक्रेसीके जे राजनीति जे शास्त्र जे पढ़ै छै ने, तऽ ओहिमे डेमोक्रेसीके नीक पक्ष और खराब पक्ष तऽ एहिठाम देखा रहल छै। हमहूँ पॉलिटिकल साइंसके विद्यार्थी छी, हम इंग्लिश लिटरेचर पढ़ने छियै, पॉलिटिकल साइंस पढ़ने छियै, समाजशास्त्रके अध्ययन ई 3टा तऽ फॉर्मले डिग्री हमरा लगे। ई संघीयता कतहु खराब नहि है। बस एक्सीडेंट बस अपना कारणसँ कहियो अहाँ देखने हेबै, अहाँ नीकसँ अध्ययन करू, बस अपना कारणसँ एक्सीडेंट कहियो नहि भेलै। नहीं नहीं हुआ था। एक मिनट, बस के एक्सीडेंट के करे? ओकर ड्राइवर करे, ओकर खलासी करे। तऽ अहाँके अराजक ड्राइवर भऽ जाए, अयोग्य ड्राइवर भऽ जाए और अराजक खलासी भऽ जाए तो गाड़ी एक्सीडेंट हेतै। तऽ संघीयता प्रदेश नंबर 2 में अराजक ड्राइवर छै। प्रदेश के बात मात्रे नहि करै छी हम, बस भनेको एहि देश के सातू प्रदेश सरकार के बात कर रहल छी, संघीयता के बात। संघीयता बस भेलै, लेकिन संघीयता के संचालन करे के जिम्मा ये मुख्यमंत्री सबके भेटल है। तऽ अयोग्य मुख्यमंत्री भऽ जेतै और ओकर आसे पासे ओकर परिपूरक जे कैबिनेट है उ सब जे अराजक भऽ जाए तो अहाँके बस एक्सीडेंट करतै। एकर मतलब बस में इंजन में खराबी नहीं है, बस ठीक है, ड्राइवर कुशल नहीं है, खलासी ओकर कुशल नहीं, ताहि दुआरे ओ एक्सीडेंट होतै। ताहि दुआरे सैद्धांतिक हिसाबसँ संघीयता एहि देशके लेल उपयुक्त है। पुरनका संरचना अहाँके असफल भेलै, ताहि दुआरे देशमे संघीयताके जरूरी भेलै। अहाँके 2007 सालसँ एनीके पॉलिटिक्स अहाँ अगर विश्लेषण करै छी, एनालिसिस करै छी, तऽ एकेटा कारण देखलै कि देशमे एकीकृत केंद्रीकृत सत्ता नहि चलतै, एकरा विकेंद्रीकरण। एहिके जे सोशल स्ट्रक्चर है, एहिके जे विभेद है, एहिके जे सामाजिक मूल्य मान्यता है, ओकरा संबोधन करैके लेल अहाँके ये संघीयताके जरूरी है। और संघीयता मात्रे एहि देशके संचालन कऽ सकैए, ई सब चीज ठीक है। लेकिन अहाँ संघीयता खराब पक्ष है से नहि कहि सकै छी। अहाँ ड्राइवर ड्राइवर एना करू, ड्राइवर बदलू, एना एना बुझू ने सर। अपने ड्राइवर जनकपुरसँ अहाँ वीरगंज बस चलेबै, एक बेर बस एक्सीडेंट भऽ गेलै, ओकर समीक्षा हुअ पड़लै, खोज अनुसंधान हुअ पड़लै, कोन कारण से कोन कारण से एक्सीडेंट भेलै। अपने सब ड्राइवर ड्राइवर अगर दोषी है तऽ अपने ड्राइवर बदलि दियौ ने, अहाँ बस नहि ने बदलबै। तऽ एहि से भऽ रहल है। ताहि दुआरे की है, संघीयता अपने आपमे एगो बहुत बढ़िआँ, खास कऽ हमरा अहाँके एहि देशके विविधताके देख कऽ, एहिके समस्याके देख कऽ संघीयते समाधान भऽ सकै है, एगो ई विषय है। दोसर है भ्रष्टाचारके बात के लिए अपने भ्रष्टाचारसँ ऊपरसँ नीचा तक सगरो थे ने, एहिके बात करबै तऽ जब भीतरी संरचनामे जाकऽ देखबै तऽ सिंह दरबारके एकटा मंत्रालयके जे बजट है ओते कुल प्रदेश सरकारके बजट नहि है। टोटल बजटके 2% में अहाँके प्रदेश सरकार चलैए और खर्च होइ कते 30%। अहाँ कतऽ देख लेलियै भ्रष्टाचार? तखन तऽ ई सरकार भ्रष्टाचारमे लिप्त नहि छै, एकर ठीके छै, जेना चलि रहल छै तेना छै। नहि, हम ई कहै छी एहि की है कि एक तऽ सिस्टम नया, प्रदेश सरकार नया, मंत्रियो सब एहिसँ पहिले मंत्री नहि भेला सब, और जते सचिव आयल है सब सचिव कहियो सचिव बनि कऽ चलनि ही नहि, ओ सह सचिव बनि कऽ चलेने छलै, ककरो अंडरमे छलै, सह उप सचिव छलै, बढ़ुआ बाबाके सह सचिव भेलै। ओकरा ई है अखनका प्रावधानमे कि प्रदेश सरकारमे जाकऽ तू एक कार्यकाल नहि कऽ के अयबे, 1 साल नहि पूरा कऽ के अयबे जब तक तोरा सचिव नहि बनेबो। ई तऽ जतबे सचिव है ओ इंटर्नशिप करबै है प्रदेशमे, एहिके मात्र समस्या नहि है, सब प्रदेशमे अहाँके भऽ रहल है। मंत्री नया, अनुभवके कमी, सचिव और नया, ओकरो पास अनुभवके नहि कमी। तऽ ई तऽ अहाँके ट्रायल एंड एरर थ्योरीमे अगाडि बढ़ि रहल है, ताहि दुआरे अहाँके बढ़िआँसँ नहि भऽ रहल है। एगो विषय। दोसर कथी है, जब अपनेके हम बजटके बात केलियै, 2% बजटमे अहाँके प्रदेश चलैए, हल्ला बेसी है, प्रदेश नंबर 2 बेसी बदनाम। प्रदेश नंबर 2 भनेको खाली मधेश भवनके सरकार नहि, प्रदेश नंबर 2 भनेको एहि प्रदेशके 136टा स्थानीय तह जतऽ सबसँ बेसी भ्रष्टाचार भऽ रहल है अहाँके, ओकरा कार्यपालिका, न्यायपालिका और व्यवस्थापिका तीनू अहाँके अधिकार देल है। अपनेसँ लड़बो करे है, अपने खयबो करे है, ओकर मूल्यांकनो अपने करे, एगो से है। दोसर है 32टा संसदीय क्षेत्र जे है जे सिंह दरबारसँ चलै है, ओहो प्रदेश नंबर 2 में मूल्यांकन भऽ जाइ है। बाकी ओकर जे निकाय सब है, सी डी ओ ऑफिससँ लऽ कऽ एस पी ऑफिससँ लऽ कऽ मालपोतसँ लऽ कऽ शिक्षा कार्यालयसँ लऽ कऽ सब अहाँके प्रदेश नंबर 2 मातहत अबै है। दोसर कथी है, प्रदेश नंबर 2 एकरा कॉन्शसनेस कहू कि एकरा अराजकता कहू, एक बित्ता घरारीके लेल, एक बत्ता एक धुर जमीनके लेल सर्वोच्च तक देखबै है कि लोग दियादेमे भाई भाईमे बेसी, तऽ मुद्दा पड़े ताहि दुआरे बेसी। तऽ जब सर अथी अख्तियारमे मुद्दाके संख्या बेसी भऽ गेलै तऽ ई प्रदेश बेसी भ्रष्ट अपने से नहि। अपने सब जेना अपने सब की कहि रहलियै जे संघीयता हमसब लेली, संघीयताके स्थायित्व हमसब करब। अपने सब कहि रहल छी जे यदि गाड़ीके चालक योग्य नहि हेतै तऽ दुर्घटना होतै, तखन तऽ इहो भऽ सकै ने संघीयता दुर्घटना। यदि हमरा सबके जे चालक ओ अहाँके नीक जकाँ ड्राइव नहि करल अइ तऽ संघीयता सेहो दुर्घटनामे पड़ि सकैए, जेकर जिम्मेवारी जे ले, जते जेकरा हिसाबमे पड़े। ओ अहाँके कुशल चालक नहि रहतै तऽ ओ संघीयता होइ चाहे सिंह दरबार होइ, दुर्घटना अवश्यंभावी भऽ जाइ छै। ताहि दुआरे की है कि ई अखनका जे खास कऽ कऽ संघीयता जायल है अहाँके, ई अपने आपमे एकटा बहुत नीक अहाँके ई शासन व्यवस्था है। एकरा फ्लोरिश कयल जाय, एकरा आनन्द लेल जाय, एकरा बढ़ायल जाय। हाँ, ड्राइवर खराब है, अयोग्य है तऽ दोसर ड्राइवर लायल जाय, एकर लाइसेंस रद्द कयल जाय, नहि दोसर ड्राइवर लायल जाय। वएह तऽ हम बुझऽ चाहि रहल छी, अखन के जे ड्राइवर छै ओ असक्षम छै चलाबऽ, प्रदेश चलाबऽके लेल योग्य नहि छै? नहि नहि, ओ योग्य नहि छै। दोसर है ओ आदमी अहाँके हल्ला बेसी करी, चर्चामे बेसी आबै, एकर आउटपुट हमरा गना दिअ। साइकिल साइकिल कार्यक्रम है ओकर अहाँके कथी एहिसँ साइकिल कार्यक्रम कैला लेने छी ओ हमरा शायद हुनका नहि बुझायल है। प्रदेश सरकार के तीनटा अपने मूल्यांकन कर देले मिनट, हुनका शायद ई नहि मालूम है कि साइकिल कैला लेलिए, साइकिल लाबऽके उद्देश्य की रहै, और ओ साइकिल हम 3 सालसँ बटै छियै। एहिमे शिक्षाके रेटमे, एजुकेशन रेटमे कते बढ़लै, HDI में कते बढ़लै, एगो से पर ध्यान। स्वच्छता अभियान के नाम पर नाला बना रहल है सब, पोखरी भरि रहल। 12 करोड़ रुपया में एगो पोखरी बनतै? अहाँके पास रोड नहि। अखनी अहाँ थाल के जे सोशल मीडिया अगर रीड करबै तऽ थाल जे देखबै सड़क सब गाँवमे, मेन मेन शहर सबमे थाल, तऽ पहिलेके आवश्यकता सड़क छलै ने, लेकिन अहाँ पोखरी सौन्दर्यकरणके नाम पर अहाँ पर्यावरणके जे विद्यार्थी होतै, जे बुझै होतै, अहाँके ओकरा नालामे परिणत कऽ रहल है। पोखरीमे इकोसिस्टम है, वहाँके कुछ एहन जलचर है, कुछ एहन अहाँके पानीमे रहैवला प्राणी है जकरा लैंडो चाही और पानियो चाही। साँप भेलै, साँपमे के अहाँके खाली बिखधरे नहि है, साँपके पर्यावरणमे अतुलनीय योगदान है, कि ओकरा समाप्त कऽ देबै? तऽ साँपके चाही कथी? ओ अंडा पारे ऊपरमे जाकऽ, नहि कछुआ है ओकर जिंदगी कुछ बीते है ऊपरमे जाकऽ, कुछ नीचामे। बेंग भेलै जकरा भैगुता कहै, ओकर कुछ चीज माटि पर बीते है, कुछ। अहाँ जेना नाला जे बना दै छियै, चारू भरसँ जे कंक्रीटाइज कऽ दै छियै, कंक्रीट माने विकास नहि होइ है, खाली गिट्टी बालू आ सीमेंट एकरा विकास जे बुझतै तऽ ई अहाँके बहुत दुर्भाग्य है प्रदेशके लागि। फ्रांसमे अखनी जतेक कंक्रीटाइज रोड है अहाँके ओकरा हटा रहल है सब, एहिसँ अहाँके पर्यावरणमे बड़का असर पड़ि रहल है। ओकर कारण की है अपनेके? विकास माने सबसे पहिले बुझऽके या फेर है विकास माने वातावरण होइ ने। अहाँ 1 करोड़ के 1 अरब के एगो घर बना दियौ, अगर वही इन्वायरमेंटल बैलेंस नहीं भेलै तऽ ओ घर सीधे ढहि जेतै। ताहि दुआरे आबके विकास पर्यावरणमे योगदान, वातावरणमे योगदान सेहो होअके चाही। एकटा बात कहल जाय ने, जेना अपने सबके जै कटुता, एना तऽ राजनीतिमे कहै छै मित्रता शत्रुता नहि होइ छै, जखन तखन मिलल जा सकैए। जाहि रूपसँ अपने सबके एकटा युवा छियै, काल्हिके दिनमे अपनेके अगर हटायल जा सकै छलै तऽ अपनहु कहि रहल छी जे पुनर्गठन कऽ कऽ हमरा हटा दी तऽ कोनो चित्त नहि, लेकिन जे आरोप लगा कऽ हटेलक ओ दुखद छै। तऽ काल्हिके दिनमे ई अगर कोनो व्यक्तिके निहत्था आरोप लगै छै या आरोप लगा कऽ लिखल जाइ छै तऽ ओकर राजनीतिक चरित्र पर प्रश्न चिन्ह सब दिन रहि जाइ छै। जेना अपने कहि रहल छियै लाल बाबू राउतके सर्वोच्च अदालत सफाइ दऽ कऽ ओ अखन मुख्यमंत्री छथि, लेकिन अख्तियार तऽ भ्रष्टाचारमे प्रमाणित कऽ देने रहै हुनका। तऽ ओहो भीतरमे सेटिंग है, ओहो भीतरमे कोनो ओकरे जात समुदायके एगो मुस्लिम न्यायाधीश रहै, ओहि सेटिंग मिला कऽ निकलल है, इहो बात है। अनाम नगरमे रहै छलै ओ न्यायाधीश, लेकिन ओ तऽ एना ओकरा जीवन दान अपने तऽ मंत्री छियै ने, मंत्रीके भेलाके कारणसँ अपने पद्धति बुझने होबै। हुनकर जे काज रहै ओ अहाँके अथी करथिन, एंट्री करथिन, तऽ एंट्री करऽवला भ्रष्टाचारमे केना संलग्न भऽ गेलै? अभी एकर भीतर पार्ट सबमे नहि जाल जाय, जस्ट ई बुझऽके है कि ओ आदमी खास कऽ कऽ जे भ्रष्टाचार अथवा जे आरोप नहि खेपने है ओकरासँ बेसी हुनका कॉन्शियस रहऽके रहै। अख्तियार की होइ छै हमसब जिन्दगीमे नहि बुझने, हँ भ्रष्ट केकरा कहै सेहो नहि बुझने। आरोप एना के जिंदगी में पहिलका बेर राज्य मंत्री भेली, एना के हटेबा के इहो पहिलका पीड़ा है। ताहि दुआरे ई सब संभावना छै कि ना अपने सबके जेना कहियो आब तऽ एना छै जे जे आरोप लागि जाइ छै, मनमुटाव भऽ जाइ छै, तिक्तता भऽ जाइ छै, लेकिन राजनीतिमे तेना नहि होइ छै, मिलन होइत रहै छै। फेर संभावना छै कि ने अपने सबके लाल बाबूजी संगे मिलन होबऽके अवस्था सब पार्टी तऽ पार्टिए जब एक छी हमसब, नहि बुझल गेलै, पार्टिए जब एक छी हमसब तऽ हम नहि कहलियै अहाँके ओकरा सीख लीतै। ओली जी जे केलकै ने, पुनर्गठन केलकै, अपन कुछ आदमीके विदाई दऽ देलकै, कुछ आदमी नया लेलकै, आ कोनो मतलब असर नहि पड़लै नहि। हालाँकि अहूसँ नहि लोक बुझि रहलै कि कते पानिमे से बात, लेकिन एकरा पोलिटिकल कल्चर जे देखाबऽ सकै छलै पहिलका मुख्यमंत्री से नहि देखाबऽ सकलकै, तते मात्रे दुख है। और कथी राजनीति है, पॉसिबिलिटीके एकरा खेल कहल जाइ है, संभावना खुला रहै छै। काल्हि तक हमसब सबसँ बेसी के पी ओलीके विरोध करै छलियै, अखनी के पी ओली जरे एक किसिमसँ मुद्दा सबके बढ़ा कऽ कुछ कामो भेलै, कुछ मुद्दा सब फिरता भेलै, कुछ प्रक्रियामे है। तो राजनीति है, संभावना एहिमे खुला रहै छै, एहिमे बात सब अगाडि जाइ है। हमरा कोनो व्यक्तिगत ओकरा जरे कोनो अथियो नहि नहि, लेकिन हमसब कथी छली जे कनि पीड़ा एहि दुआरे कि हमसब जाहि किसिमके कैरेक्टर बिल्डअप कऽ के आयल छी, जाहि किसिमके संघर्ष है, हमरा जे हमर जे पोलिटिकल उठान भेल है लाल बाबूजीके ओ अनुभव नहि है। मधेशमे देखत भूली कतऽ लाल बाबूजी नहि जने है, बानी कतऽ नहि मालूम है, गौरीगंज कतऽ लाल बाबूजी नहि मालूम है। ओ हमरा हम जे स्ट्रीमसँ आयल छियै, जाहि उठानमे हम आयल छियै नेतृत्व कऽ के, ओ नेतृत्व लाल बाबूके अवसर नहि भेटल है। ताहि दुआरे की है कि राजनीति है, एहिमे किछो होतै, काल्हि भऽ सकै हमर फेर अथी एकेटा पार्टी एखन तऽ एके छी, ओहि सबसँ नहि फरक पड़ै। लेकिन कथी है कि पोलिटिकल कल्चर देखाबऽ पड़तै। पहिलका मुख्यमंत्री छी अहाँ, जे लाइन बनेबै ओ काल्हिके लेल एगो इतिहास बनतै। काल्हि अहूँ संगे ओनाही भऽ सकै, अहूँ सबके भऽ सकै है, कला नहि हेतै, मजासँ भऽ सकै है, है ना। ताहि दुआरे ई एहिपर खाली हमर ई पोलिटिकल बात गंजन। जखन अपने हटलियै, हटलाके बादमे अपनेके किछु फेसबुक संजालमे स्टेटस सब आयल, जाहिके लऽ कऽ एकटा तरंग भेलै, खास कऽ कऽ महेंद्र नारायण निधि के लऽ कऽ एकटा जे अपने विचार रखलियै ओहिपर लऽ कऽ एकटा एकटा नया तरंग। तकर बाद ओ विवाद होइते होइते एगो दोसर धऽ देली विमलेन्द्र निधिके संगे, हुनकर नेपाली कांग्रेसके उपसभापति छथि, हुनकर पुत्रके लऽ कऽ। ताहिके बाद ई नहि एनाहे हटि गेली, चर्चामे केनाहु रही ताहि हिसाबसँ, या अपनेके की एकर चर्चा हमर उद्देश्य नहि है, चर्चामे हम नहि रहऽ चाहै छी। अहाँ देखैत हेबै ई नौटंकी नाटक ई सब हमरा मन नहि पड़ैवला आदमी छी हमसब। लेकिन है कथी राजनीति घटनाक्रममे विचार राखी, ई हमर उद्देश्य रहे है। ये मेन चीज कथी है, हम एकरा जनमत के दुरुपयोग कहै छी। कांग्रेस के जे सत्ता में लेलकै एकरा हम जनमत के दुरुपयोग। हमसब तत्कालीन मधेसी जन अधिकार फोरम और राष्ट्रीय जनता पार्टी संग, शायद संघे समाजवादी की समाजवादी पार्टी रहे भऽ गेल, हमरा सबके संगे आंदोलनमे रहियै। और एहि प्रदेशमे केंद्रमे नहि भेलै, लेकिन एहि प्रदेशमे गठबंधनके सरकार बनलै और हमसब अपना पोस्टरमे लिखने रहियै अब की बार मधेश सरकार। और मधेसी जनता वही उद्देश्यके साथ अहाँके वोट देलकै कि हमरा ये मधेश सरकार बनबाके, हमरे ई नारा देने अपन शासन होतै, अपन प्रशासन हेतै, आ जनकपुरमे राजधानी हेतै, जनकपुरमे मधेसी सरकार होतै, मधेसी पार्टीके सरकार होतै। उ वोट जनता एही हिसाबसँ देलकै। मधेसी दुनू पार्टी बहुते हमरा आरके बहुते कमी कमजोरी रहलै होइत, लेकिन वही कमी कमजोरीके बावजूद हम अखन एगो आर्टिकल लिख रहल छी, वही कमी कमजोरीके बावजूदो अहाँके एकर सबसँ मजबूत पक्ष ई रहै कि दुनू पार्टी संगे चुनाव लड़ल रहै। आंदोलनमे हम आर संगे रहियै, एहि प्रदेशमे हम चुनावियो गठबंधनमे साथे छलियै। तऽ मधेसी जनता खुशी भऽ कऽ वोट देलकै और सबसँ बड़का पार्टी समाजवादी पार्टीके 29 सीट दऽ कऽ पठेलकै, राष्ट्रीय जनता पार्टीके 25 सीट दऽ कऽ सेकेंड लार्जेस्ट पार्टी बनेलकै। और कहलकै ठेकके जते जरूरी रहै तते अहाँके मैंडेट देलकै। 107 में 54 बहुमत होइ छै, हमरा आरके 55 छलै एकटा सभामुख जोड़ि कऽ। तऽ हमसब अहाँके बहुमत मधेसी जनता एना के मूल्यांकन कऽ कऽ जो तू मधेश सरकार बना, मधेसी मधेश आंदोलन के जेकर मैंडेट है, मधेश आंदोलन के जेकर तोहर कार्यभार सब तोरा देने हो शहीद सब, ओकरा पूरा कर। और वही शहीद के नाम पर जे वोट आयल है गठबंधन के नाम पर वोट आयल है तकरा अहाँ कांग्रेस जरे अखनी जाकर बेच देलियै। कांग्रेस के खिलाफ के वोट है ना वो, कांग्रेस के खिलाफ के वोट है प्रदेश नंबर 2 के गठबंधन के वोट, और अहाँ अखनी कांग्रेस जरे सौदाबाजी मधेसी जनता के भावना के साथ, शहीद के भावना के साथ ही सौदाबाजी है, अहाँ वोट बेच देली कांग्रेस के साथ। ताहि दुआरे हम कहने रहे हमरा हमरा ओना भेंटघाट नहीं रहे आदरणीय महेंद्र नारायण निधि उनकर साथ जे राज्य विभेद कयने है वो पीड़ा सब मधेसी के है। विमलेंद्र निधि जी कांग्रेस में जे ऊंचाई प्राप्त कयने है सब मधेसी के हक के रे अथी के बुता के बात नहीं है, ओहि चीज़के हम सलाम करै छी। लेकिन है कथी जनमत के अनादर भेलै, जनमत के अपमान भेलै और दुरुपयोग भेलै। कांग्रेस विरुद्ध के जनमत अखनी कांग्रेस के साथ सौदाबाजी भऽ गेलै, इससे पीड़ा रहे। महेंद्र निधि प्रति हमर अखन तो समान, विमलेंद्र जी प्रति समान, जातीय ढंगसँ कुछ लोग सब लेलकै ओ नहि। हमसब एहि प्रदेशके एगो हमर धानुक जातिके छी, हमर जनजातियोमे पड़ै छी नहि, ताहि दुआरे ई एकरा ओना के नहि लिअ करै छलै। दोसर ई हँ पार्टीगत है ई बात, हमसब जे बैकग्राउंडसँ आयल छी मधेश आन्दोलन मधेसी सोच, ओहि अनुसार हमरा ई बुझायल कि हमरा और जे वोट कलेक्शन कऽ देलै हमरा वोटके जाकऽ लाल बाबूजी उपेन्द्र जी कांग्रेस के साथ बेच देलकै, सौदाबाजी कऽ देलकै। ताहि दुआरे हम कहलियै कि ई जनता आवास कार्यक्रम के नाम पर है स्टेटस, उ अहाँके एगो रमेश महतो के नाम पर भऽ जाय तब ने मधेसी सरकार अलग एकटा योजना देल गेलै जनता आवास के नाम अगर हमरा महिमा मंडपे करके है तऽ काल्हि ई लाल बाबू नेतृत्व के सरकार एते निरीह है, एते कमजोर है, भऽ सके काल्हि मलेठ में जाके ई जब तक 6 कोई के विमलेंद्र जी गोली मारने रहे वही जाके कहूँ विमलेंद्र जी के नाम पर जिंदे में स्टैचू नहीं बना दे वीरता के नाम पर, हम से कहने रहे। अखनो ओहिमे कोनो अहाँके अथी नहीं है जे हम लिखलियै नहि एकटा आक्रोश रहे कोनो तेहन आक्रोश नहीं, एकदम सूझबूझ के साथ इस सरकार के कमी कमजोरी के राखल गेल है, एहिमे कोनो आक्रोश नहीं, कोनो बैर भाव नहीं। आब की करबै अपने सब? आब तऽ अपने सबके मोटा मोटी कितना दूटा भऽ गेल, आब की करबै? आंतरिक पार्टी संघर्ष भऽ रहल है। हमरा आरके चाहना है कि जनता समाजवादी पार्टी जे उद्देश्य के साथ जे लक्ष्य के साथ अपने के स्थापना भेल है ओ लक्ष्य पर जाए, पार्टी एकता के अखन तो हम कामना करै छियै, लेकिन संभव नहीं है। संभव रहे न रहे, लेकिन एगो हमर व्यक्ति एज अ व्यक्ति हम कामना करै छी कि जे भी समस्या सब है आखिर सब पार्टी के देखैत हेबै अपने एमाले में एते बिखराव, लेकिन अखन तो सब प्रयास में है। आ एक गड़बड़ कतऽ भऽ रहल है कि ई पार्टी सब में सेकेंड लाइन लीडरशिप ई चैनल मजबूत नहीं भेलै कि सीधे लाइन लागि जाइ है। ठाकुर जी एहिमे लगलै तऽ ओकर आदमी सब एहिमे लागि गेल, उपेन्द्र जी एहिमे लगलै तऽ ओकर आदमी, कुछ आदमी रहक चाही जे पार्टी के चैनल सेकेंड लाइन लीडरशिप मजबूत कऽ कऽ नहीं उपेन्द्र जी रुकू अपने गलत लाइन में जा रहल छी, ठाकुर जी रुकू, पार्टी में छलफल करू, एहि ढंगसँ चलऽ पड़ल। ई चीजके अभाव देखल जा रहल है, पार्टी फूटि जेतै से कामना नहीं करी, पार्टी एक रहे से कामना करी। धन्यवाद।